तऽ ओतने नहि पोठिया भैया बहुते प्यार करै छलै सबके नजरमे अपने गिर पड़लै मगर ओकरा नहि गिरऽ देलकै। बोला ना हौ कथी भेलो हा सबके अंगना में ठार कर करान कथी बजै छवा? ए बकासुर, बजाय नहीं हाव कैले एना खार केना छी, बजना। ये काकी, हमरा बुझाइया कोनो विशेषे बात है। है कनिया, ई मूर्खा के दिमाग में कोन विशेष बात हेतै रे? कह न, कोन विशेष बात मन में चले हो, कैले नहीं बजै छै? तोरा सबके एहि दुआरे बजेलियो माय ती हम ललिता जोड़े बियाह नहीं करबो। ई की बजै छी दूरे, दिमाग दिमाग उड़ि गेल हा? हम ठीके कहै छु माय, हम बियाह नहीं करबो। हौ ई तू कथी बजै छह? कोनो तऽ बात होती नहीं, कहाँ ना कथी भेल हा? नहीं कुछो भेलिया, हमरा नहीं करऽ के हबा तऽ नहीं करऽ के है। हम बुझै छलियै कोनो न कोनो ई कारनामा करबे करतै। सब दिन से तऽ हमर बदनामी करते एलै ई, तऽ आइ कैले नहीं बदनामी करते हमरा? अरे काकी, ई अभी जे कहीं हम शादी नहीं करब तऽ पूरे कर कुटुम्ब ला चिमनाता दऽ देने, आ कहूँ बियाह शादी जे नहीं होतै तऽ हमरा नदी जोड़े के बियाह करतै? कनिया तू चिंता नहीं कर, ई शादी नहीं करते तऽ की भेलै, लेकिन जे दिन ठकाल छै ने शादी के लेल तै दिन में शादी भऽ के रहतै। तू नहीं करबी तऽ कोनो बात नहीं, लेकिन दोसर से हेतै। जहिना तू हमरा बेइज्जती कराबै छै कि ना, तऽ हम बिसरि गेलियो आइ के बाद कि तू हमर बेटा छै। जाने के लिए कोन गलती केने छलियै कि हमर कोई सही जन्मले कहियो ने हमरा खुशी देखे ला चाहल, कहियो ने। काकी, हम कहियो नहीं छलियै सोचने से पोठिया एहन होती। कनिया तू चिंता नहीं कर, बुझल कि नहीं? हम दिन ठेकना छियै ना, हम शादी बियाह के लेल बात अगाड़ी बढ़ेलियै तऽ हम ही करबै ललिता के शादी, आ एकरा से नीके लड़का हम खोज के ललिता के शादी करबै। जा तू तैयारी कर बियाह के। अच्छा होती काकी, हमरा घर के इज्जत ने अहीं के हाथ में होबो। देखी कथी सोचने रहियै बेटा, लेकिन ई केहन निकलि गेलै, हमरा तऽ कुछो नहि फुराइ छै बेटा रे। आँय? दिन बहुत कम है, बुझली कि नहीं? कोनो न कोनो लड़का के जोगाड़ करके आखिर में हमरा पर सौंपलक अपन घर के इज्जत, तो हम बड़िए खोजबै ना ओ ललिता के लागी। अच्छा माय, तू एको रत्ती टेंशन नहीं ले, लड़का हम खोज लेबै। रे बेटा, निके घर पर देखिए, बुझली कि ना? हाँ, हम सब कुछ हम देखबै। चल चल अभी घर चल। तऽ एहिके मतलब पोठिया जरे ओकर बियाह नहि भेलै? बियाह तऽ नहि भेलै, मगर पोठिया भैया के सामने में दोसर लड़का के साथे बियाह भेल। राजा जनक जी के एक बेटी सीता, राम एक बेटी सीता। कनिया, जा कनी गोर लगा दे दूरे दिस। चल मझान। या, हमरा नहीं, एकरा एकरा भेलै भेलै भेलै। आब खाली जल्दी कर दियौ। चुपू न बौआ, कते कानै छै, मन खराब हो जेतै। चुपू न बौआ, भेलै। पोठिया भैया। हाँ भाई। जते तू चाहै छलह मगर नहि बुझ सकली। भाई, कनी देर के लागी ने हमरा अकेले छोड़ दे, अभी हमरा कोई नहीं टोक टाक कर। हम बुझै छियै भैया जे तोरा दिन पर की बीतैत हेतौ से। टेंशन में आबि के कोनो गलत कदम नहि उठै, बुझलह? जो न तू ऐसे हम बुझी छी ने, भले हम मूर्ख छियै लेकिन कथी करऽ पड़तै नहि करऽ पड़तै ने से हम बुझै छी भाय। चल जो तू एहिसँ। ल भैया, हम कनी देरमे अबै छी, तब चल, चलब घूमऽ। ओते जो। तहिएसँ सबके नजरमे ओ गिर पड़लै। यौ, ओ अपन जिनगी बर्बाद कऽ कऽ दोसरके जिनगी बनेलकै, तखिनते बुझियौ ई इंसान गलत भइए नहि सकी। भले ओकरा सब गोरा मूर्ख चपाट गवार कहै, लेकिन हमरा नजरमे ओ पढ़ल लिखलसँ बढ़िआँ इंसान है। ताहि दुआरे हम अहाँके एगो बात कहै छी, जब ओकरा जीवनमे अहाँ खुशी नहि दऽ सकै छी तऽ ओकरा घावपर अहाँ नमको नहि छिड़कबै। हम अहाँसँ एतबे विनती करै छी। हमरा पर अहाँ विश्वास करू, हम एना नहि कऽ सकै छी, बुझलियै? अहाँ ओकरा बारेमे हमरा सब किछु बतेली, हमरा ओकरा प्रति तऽ औरो प्यार जागि गेलै। ताहि दुआरे हम पोठिया भैयाके पछाड़ी नहि रहै छी, एनी टाइम साथे रहै छी। तऽ होतै, जाउ ने, देखबै ओहि घास करियौ। हमहूँ जाइ छी, दीदी एना बाजऽ लगतै। होतै, लिअ जाउ। होतै। जाउ। कका जाइ छी गै, केन्नी चल गेल छोड़ से नहि जाय। केना के कहलियै एकरा सबेरे चलि, पूरा गाछी में खोज लेलहुँ, कतौ नहि भेट। काजल गै, काजल छी गै, कहाँ देखै छी कतौ एकरा हम? दीदी, हाँ, कहले हमर काजल के देखली ओनी में? हाँ, नहि देखलियै कन्या काजल के हम। देखियौ ने, कखन से खोजै छी, कतऽ चलि गेल छौड़ी थाहे नहि। आ कतऽ गेल से कहि के नहि गेल से? ये दीदी, कहि कतऽ गेले, जाइ छी गाछी दिसन घूमऽ लागी आ सौंसे गाछीमे खोजि लेलहुँ, कतौ नहि भेटी। कनिया, जर जुआन भतीजी हब तऽ केला केले घूमे जाय दै छी आइ? ये दीदी, हम तऽ कहलियै नहि जो असगर दुसगर घूमऽ लागी, बरु कोनो पहर अपना दुनू जना चलब, घुमा देबू सब तर। बाते नहि बुझलियै, जिद करऽ लगलै हम जेबै तऽ जेबै, तऽ हम कथी कहियौ ओकरा? कनिया, जिदो करै छौ ने तऽ नहि जाय दो, आ ओ समय बेरा ठीक है। अहाँ ठीके कहै छी दीदी, जाइ छी ओनी माँ देखबै, अहूँ ओनी माँ देखबै ने तऽ कनिया घर दिसन पठा देबै। अच्छा, हम पठा देबै, जा खोजो कतही नहीं से। जाइ छी जल्दी तऽ माइ हमरा पर खिसियेतै। कथी भेल बबलू? तोरा कतऽ कतऽ तकलियै ग? कैला, कथी भेल से? काम छलै। कोन काम ह? चल अपने ठंडा में। रे हे बबलू, हमरा जाय दे घरे, ओना माय हमरा पर फेन बसती आय। नहीं बस तऽ चल ना, ठंडा में बात कर, चल। तू तऽ बाते नहीं बुझी छी रौ। चल, लावा लावा धरा। कथी भेल तोरा? बैठा पहिले। कथी भेल? कहले ओना ओ लड़की नहीं रहा गाछी में मिलल? हाँ। हम लगे गेल रहियै चुगला लागी। रे बबलू, उ तऽ आइयो छलियै मिलल, तोरा कथी भेल कह न। ओ ताइयो मिलल छला गा? हाँ, मिलल छलै। तऽ सेहा बुझा न, कैला छला मिलल तोरा से से? रे, हम बुझै छियै उ कैला मिलल छलियै से। हो, तोरा से बहुते प्यार करे है उ, बुझला है भैया? देखी बबलू, उ प्यार करिहे ने तो ओकरा प्यार कर दही, हम फेर नहीं चाहै छी कि प्यार के चक्कर में हम बदनाम हो। हो भैया, वो लड़की हमारे बहुते समझदार लगे हैं, ललिता से बहुते बढ़िया होता की। रे बबलू, ललितो कम बुझऽ वाली नहीं रहे, लेकिन समय एलै ने तो उहो देखली बदलि गेलै। हो भैया, हमरा बुझाया तू ललिता के अभी तक नहीं छ बिसरल, बुझल है? आ एगो बात कहै छ भैया, सब लड़की ने ललिता काने भऽ जाइ। रे बबलू, सब ललिता जखन होय या नहीं होय, लेकिन लड़की स्वार्थी होई ने से हम बुझि गेल छी। हो भैया, उ तऽ पढ़ल लिखल है आ तू छ मूर्ख चपाट, तैयो तोरा से प्यार करे, बुझै छ तोरा से कैला प्यार करे छ? रे बबलू, रे कोनो ने कोनो स्वार्थे होते ने तब उ हमरा से प्यार करी है। हो भैया, से बात न है, तोरा भोलापन देख के, तोहर व्यवहार देख के तब तोरा से प्यार करे, बुझला है? रे बबलू, तू हमरा जोरे रहिते रहिते ने सीधा आदमी बनि गेल छै, तूहो केकरो पर विश्वास कर ली छै। अरे बबलू, उ तऽ पढ़ल लिखल है तो वो हमरा से प्यार करके ओकरा कथी मिलते आय, तू इतनो नहीं बुझी छी। हो भैया, कुछो मिलते नहीं से सोच के प्यार नहीं करे, प्यार तो भ जाए। रे बबलू, हमरा तो प्यार से नफरत है आ तू सब बात बुझबे करी छी तो उ बात कैला हमरा हमरा लग बजित रहे छै आय? हमरा जाय दे, हमरा लेट होई हब। हो भैया, हमरा लगे तो से प्यार करे है हो। ओकरा कर दे, हम नहीं करबो। हो करा। आ गई, तोरा दिमाग हो कि नहीं हो? कते टेंशन भऽ गेल छलै हमरा से तू बुझै छी? आ तू कतऽ गेल छली? कहली हम तुरन्ते अबै छियै। के गाछिए में छली दीदी, कहाँ कतू गेल? तऽ गाछी में हम गेल छली खोजे तऽ तू कहाँ छली? कि कोनो छात्रा से भेट गेल छली गई? ओहन बात नहीं है, झूठे फूसे। आ नहि कोनो से चक्कर चले तऽ सेहो हमरा कहिए दे। कहै छी नहि ककरो से चक्कर उकर चली। हम ओने गाछ दिस सब बुलते बुलते ओहि गाछ सबमे चलि गेल छी। एना जे तू अकेले घूमै छी आ कुछो भऽ गेल तोर मतारी के हम की जवाब देबो? जेकरा सब पूछै छलै रास्ता बाट में से कहै छलै हम नहि देखलियै बोलू। गई दीदी, हम बच्चा थोड़ा ही नहीं छी से हम कतौ भुतला जेबै। ओते दिमाग है हमरा पास, पढ़ल लिखल छी तऽ उतना नहीं बुझबै कि कतऽ जाय पड़े है नहीं जाय पड़े है से। गई पढ़ल लिखल तऽ और मूर्ख रही, बुझली कि नहीं? नहीं पढ़ल लिखल रह के एहि फनाठा में नहीं जो तऽ नहीं जाही, आ पढ़ल लिखल कैला नहीं जेबै कैला नहीं जेबै क्वेश्चन करैत रही क्या? आ चल तू ओतऽ नहीं बाजू, झूठे के टेंशन करैत रही। टेंशन वाला बात नहीं है, तू कनको बुझै छी कुछो? तऽ हम चलि एलियै ने, भऽ गेलै, हरा तऽ नहीं गेलियै। आ कुछो भऽ जेतै तब? गे हमरा नहीं किछो होतै, कहै छियौ ने, चल चुपचाप।